फोन जखनी केने रहियो तऽ कथी कहै छलियै हमरा? तू हमरा बलौस लए जाइ छै ने बल बेकारमे आब। रे ससुरारि जाइ लए तऽ लोक मुँह बाबने रहै छै रे, जे नीक नीकुत खाइ लए भेटै छै, माछ भेटतौ, मासु भेटतौ। आ तोरा आरके कहबो करैत रहै छौ ने, तोरा कथी लए मन भरि गेल छौ ससुरारिसँ, लोक ससुरारिसँ? की कहबह, तू अपना जब सुतबह नीक नीक बिछौन पर, हमरा देतै गोहालीमे सुतै लए। हम जे गेल छली झाड़ी तऽ कनि तऽ कहाँ किछो लगल ए देखी पहिने ससुरारिके नाम पर रे। अरे तोरी मेजमान मेजमान सौंसे टोल पाल उड़ैत रहै छै। तब फेर हम लवली लगेने छै मुँहमे की? हँ, सेंट मारने छै, देखै छी कोन है भव फार नहि जाइ छै, जना से जेतै तना से वादार नहि चलि जेतै। हँ, कथी ने कहै छली रे? ससुरारि जे हम कथी लए जाइ छै, ककरो था छौ कथी लए? ओहि दिना जे गेल रहियै, ओहिसँ एक दू महीना पहिने ससुरारि ओकर दोस्तके बियाह। हँ, दोस्तके भाग तोड़ि कऽ की कहबो, ओकर साइर ओ तते खराब छौ, कबुचबो लगा देलकौ। भरि दिन 2 दिन तऽ देह नोचिते नोचिते हमरा एहिठमा एहिठमा पूरे अथी लाल भए गेल रहै। है तऽ ओना नहि केना चाही, ओना नहि। हमरो आरके ससुरारिमे बड़ इज्जत, बड़ मान सम्मान। तोरो साइर ओहिना छौ, एक बेर गेल ओकरा बियाह कए देलियै रे। भए गेलै तऽ धैले छै उ तब तब तबे रे बियाह करे वाला नहि देखली। आ तब कथी लए जाइ छी बलो ससुरारि जब साइर नहि छौ तब? भौजी छौ ओते, ओकरे बिदागरी करे लए कहलियै, तब हम तोरा संग कए लेलियै। कहलियै दुनू गोटे रहबै ने। अरे तू हमर हे सबसँ प्यारा भाय छी, टोले समाज पर के ने छी, लेकिन तोरा मानै छौ रे, अपना से ज्यादा मानै छौ। चल ने ला चल, तू हमरा तऽ खून करबही। या नहीं नहीं, कोनो नहीं अभी खून रे। चल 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 चल। बाबू छियै ने? कते ढील हो गए देखिए। बाबू बाबू छियै ने? भैया गोड़ लगे। खूब नीके रह। जीजाजी। कहिया आयल ह तू? हमरा तऽ भए गेलै एक दू दिन एल हा। बैठ ने, एक ना बैठ ने। मेजमा बहुते दिन में एली बिना। हे लेकिन साइर के मानऽ लगे पड़तौ, हमर भाग बड़ी तेजगर छै, आबिते आबिते तोहर दर्शन ये भए गेलै ने। लियो, बैठो जीजाजी, बैठो। कनि हम पानि लए कऽ आबै छी। धौ, की हेतै, जा ठाढ़ में टांग हाथ ओ तऽ जूता तूता पिन्हने छै, की हेतै पानि? हँ तऽ पिए हले, ला, हले, बहुते दूर हले, ई पियल ले हेबै। ई ले, एहिमे छै आधा हमर किलो। मेहमान कखनी एलै? कखनी एलै कथी मेहमान? आनि देलियै जीजा? दही ने गे। रसभरी आ लालमोहन मम्मी लए नेने एलियै, पप्पा लए। पानि और दही हम तऽ ने बुझने मेजबान नहि रहियै। सबके। चलबै ने अपना अखनी आरके? आबिते छै। अखनी मार्केटिंग मार्केटिंग। हम बनिए के आयल छियै, हम बनले रहै छियै हर बगल। गोर लगै छियै बाबू। हँ, जी जी, अच्छा। नमस्ते, हँ, जी, गोर जी, लागै। ठीक छै, ठीक छै। पानि ला दिअ, पानि ला। नहि की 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 हेतै? समाचार गाँव घर के समाचार बढ़िया छै ने? बहुत नीक छै, बहुत नीक छै। एहि धान जाइए तान लए काटल छोड़ि भेलै कि देलकै नहि भेलै? साफे। गहूँम भए बागी गेल छै, सब? कनि मनि रहल छै, आब भए गेलै। अच्छा, बड़ बढ़िया भने लिअ। लोटा नहि रहो गिलास में पानि पीबी देलियै। रहे? नहि, पी पी पी। ई नहि कहिया हमरा नहि कहलकै, ससुरारि मे अपने टा पानि सीखै पियै। जब सबटा बात। लोटा रहै ने घरमे। धिया पुता छै आब जीजाजी, गला से गिलासोमे छै पी लै छै। पानिए पीना चाहिए लोटामे जरा। पानि की देलियै। हँ, हँ, हँ। बीज ई सब कए देलियै। औजका जमाना लबका खा बड़ी लेलकै। स्मार्ट लागै बुझला छियै, बड़ी नीक चश्मा लोग लगल घर छै, के बड़ी लोटा हे, नीक टोपी। पहिलुक बात सब बहुत चिकने आ गेल हत तू। अहूँ जीजाजी बाप, सब बाप साउस जे ससुर बनाइ छौ छियै लगमे। ने। साइर छियै तऽ उ नहि बुझै अरे छै, ना छोट छोट। साइर छियै मला। हे गे काजल, हम्म, मेहमान एलै तकरा खाय पिए लए केना चाय नहि चाय के व्यवस्था कऽ देबही। अखुन एबे करलै, एक छिन में खेतै ना। बाबू। हँ। हमरो माय छै ने, हँ, से ठेर आइ काल्हि सर्दी ठेर नहि होइ छै, हँ, खन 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 करै छै। कहलकै कि रौ राम खेला, जो कनियाके भए गेलौ 15-20 दिना, जो से बिदागरी करै लए, तब नहि धर फड़े तऽ एको हफ्ता नहि भेलै, तुरंत बिदागरी करे लए चलि आबै छै। 15-16 दिना भेलै, एको हफ्ता केना के नहि भेल। भेलै कि हमरा जीजाजी, 15 16। अहाँके रहल नहि जाइए दीदी बिना की? की कहब, जाड़मे बड़ी समस्या होइ छै बिना घरवाली। लाजो नहि रे छी। सुनू ने, कहै छी कहिया यौ तऽ दीदी गेलै हमरा ने? बड्ड मानैए ने, हैं? हँ। ताहि दुआरे बाप। सातो दिन भेलै हँ। अभी कहै छै आब ओ गिनते छै, हमरो के कहै छै 15 दिन, हमरो के सातो दिन नहि से बुझलियै। नहि होइ छै बाबू, की होइ छै, हिनकर बेटी छियै ने, हँ हँ, तऽ एको महीना रहतै तऽ कहतै हे दुइए तीनिए दिना भेलै आ चलि एल हँ, नहि ओते था रहै छै। नैहरा वाला बात छै। हँ। एलै ने ककरो से भेंट नहि घाट भेलै हैं। आब एलै 10 दिन बेटी रहतै, लोग भेंट घाट केलक, खेलक पीलक। बौन के बेटी गेल। आबै छै पिठिया सुनू ठोक ने, केना आबै छै? कहै छै की और की उठि गेल? रे, कहलक हमरा आनऽ पड़तौ, ससुरा जाइ छै अभी फोनो तोनो नहि करैत रहै छै। केना फोन करियै? घर वाला रहै छै, केना फोन करियै? लबे धब बियाह कर ले छियै, कहै छै ने तऽ कोन छोरा मुनसा के फोन आबै छै मेजबान के इहो निर्लजे के जन्मल छै से कहै लए मेजबान के फोन छै साड़ू नहि बुझै छै या साड़ू हमर केहन रस रंगिया छै अहाँके हम चालि शीशा नहि जानै छियै अहाँके हमरे में ध्यान रहैया बियाह भए गेल आब हम काँच कुमार नहि रहलियै बुझलियै ने बियाह भए गेलै तऽ की भए गेलै दुनिया उनटि गेलै बियाह भए गेल आब हम दोसर कोई के मलकाइन छियै। मेहमान सुनू ए कहलियै कि कहै छै ने जिस पान में जर्दा नहीं वो पान खाना बेकार है आ जिस ससुराल में साली नहीं वो ससुराल जाना बेकार है हमरा तऽ की कहब कपार फूटि गेल रहै लेकिन तू चलि एलह ने अरे बड़ी मन खुश यऽ तऽ अहाँ रहै लए थोड़ी नहि आयल छै अहाँ तऽ बिदागरी करै हमरा लए जी आयल सब पानि हर हर खसैए देखलियै ने चुप नहि जाउ चलि गेल रहै मुँह पर कथी कहलियै पापा नील लियौ नील लियौ बाबू हमर बेटी के सखी छै ने हाँ अब ओहिदिना बाजार गेलियै भेटल नहि कहलकै पापा केना छै दीदी आयल छै कि नहि हम कहलियै हँ आयल छौ या माय, ओहो हम भेंट जाइ करै छी लए दीदी आबि रहल के छै कहू तू एला जीजाजी आयल छै। बिदागरी करै ई बात केना होतै केना के खान खान पान के व्यवस्था कर जो न रे दलान में बैठ चल चल बैठ जा सुनली नहि एकरा करा लए के आयल छै आइ खाय लए साइड से बड़ लटक चमक करै छै ना ना ये अखनी लबका बियाह भेल दुल्हा तैयो अतः या कहै छियौ लग मे या कहै छियौ लबका दुल्हा दुल्हन रे छियै। शायर एतऽ रे हमरा दिल मे रे रे तू नहि बुझै छी अरे शायर एहन चीज छियै ससुरारि के शान होइ छै शायर ए तऽ आ शायर से हम कनि बेसिए जे होइ छै ने प्रेम माया दुलार छोट छलै ने लाड प्यार सब बुझी तू बड़ी नाजुक चीज छियै शायर रे शायर कते लिबाके बस शायर कते नीक लगैत रहै छै कते नीक से बोलै छै मान तान के व्यवस्था कए दे बाजार जो बौआ के पठा बाजार नहि रहबै बाबू हम हे नहीं नहीं रहबै। गला से कते दिन में एलहक आ चल मान हम तऽ बैठबो हमरा तऽ नहि रहबौ ते बाप, हड़बड़ायल बाप, छै तऽ बाप, जा बाप। नहि छौ नहि कनि एगो ना बादाम तादाम रहि गेल जब छै एते हड़बड़ायल छै तऽ कहै छियै जा हाँ। हम तो हम फलना चिलना करते से कहलकै नहि हमरा तुरन्ते बिदागरिये केना चलि आबै कथी मुँहे मे छै तुरन्ते बिदागरी कए कीन देबौ देबै बाजारे मे सनेस तनेस कीन देबै एहनो कहाँ भेलै तोरा बाप माय सब छी हमे कलर छिया हमरा कुछो नहि छै से नहि छै मियाँ हिनकर बेटी के हम जाइ छियै ओतऽ गाड़ी पकड़ा देबै चलि जेतै हम बोलू सरो चलि सनेस जेबै करबै नुओ बस्तर लाबै तब ने विदाइ करबै आँय एहनो की हेतै नुआ बस्तर आगू तोरा माय के एहन मुँह छूटल छै पाँच दिन हमरा उल्हने दए दी हाँ। हमरा की नहि छै हाँ, हम 10 दिन आ नहि जा देबै सर सनेस करबै लत्ता कपड़ा लाबबै बर विदाइ देबै तब ने जेतै हमर बेटी की हेतै बर बिदागरी लता कप छै जे आबै छै कि पाछू लगल चलि छै आबै कोना ई अरे कोनो छै घर में हेतै आंगन में हेतै ए लालमुनिया कतऽ जा हम कऽ रहै छियै कए ने। लेलियै बियाह बेटी के छै से अंगने मे की कोनो गेल छै कनियो के लाज के विचार के नाम छी से नहि नाम हमरो आरके लै हमरो नाम लैत रहै छै हिनकर बेटी लेकिन तऽ हम छी अखन माय बाप छै इतना हँ देखलियै मेकअप से के तैयारी होइ छल फोन भेल छलै हमरो आरके साँझेमे कहलकै तैयारीमे रहबै खुशी तऽ गद बड़े गे जाय दीदी हमर। केकरा पूछ के तू तैयार भऽ गेल छी रातिमे फोन केने रहियै ने फोन तऽ तोहर जमा केलकै रहा जे तैयारी रहम जा लेकिन बैठल नहि। लगमे आओर बैठल कहू ने जमा के कही ने जे कम कनी से कम लगमे आठो बैठल। दिन आओर रहऽ देतै कहै छियै नहि मानै छै केना रहै छै? बुझली हँ तऽ केना हम नहि जेबो जो तोरा फोन केलको तू तैयारी भए गेली हम केना करबै की करबै से तोरे आर के हम एहि दुआरे तैयारी भऽ गेलियै जे कहूँ काम अयथिन तऽ कथी करै बसैथिन नहि तऽ हम तैयारी भऽ गेलियै तैयारी भऽ गेलियै तऽ की हेतै नुओ बस्तर लाबै लत्ता कपड़ा नहि एकटा साजा नहि एकटा ब्लाउज देलियो नहि एकटा नुआ देलियो नहि सनेह देलियो ओहि गामके लोग हमरा की कहतै अखन तऽ मुलकन कुछो देने नहि रही रहल बियाह छौ वाला तोरा तऽ छेबे करे ने बहुते साड़ी तऽ साड़ी की करबै लऽ कऽ की कहबी बहुते के बात नहि रहै छै कहतै कि जे मुल्क धनिक छलै एकर नैहरा अबे आबैत काल एकटा सने देने छलै लत्ता कपड़ामे ई तोरा आरके हमरा नाक बुड़ाबै छी लगा ने। ठीक छै माय हम जे करैके छै ए सुन रह जे तू कहलक सएह बात बात हेतै धरफड़ धरफड़ आबै छै धरफड़ चलि जेतै इहो छोड़िके ज्ञान नहि छै कम तऽ माय बाप से सलाह लए कऽ कोनो बात व्यवस्था करतै की पुछलकै एको बेर जे हम तैयारी होइ छै जमे फोन केने छौ तब आबै छौ हमरा लाज लगै छलै तें ने हाँ, बाप रे बड़ी नीक लगै छियै देखै लए, देखियौ जे मन हेतौ से करियह बुझल ने हम्म। ए मेहमान आँय? धरफड़े बिदागरी नहि हेतऽ बुढ़िया जे कहलकै तऽ ठीक बात कहलकै कहने रहियै बाबू हम अरे अब जस के भाई हमरा आरके मालूमे ने छै आ कहने रहियै बाबू ककरा कहने रह ई अपने हम बेटी विदा से करबै पूछते लए ने आबै छी। भैया ओकरे से पूछते ने ओकरे से पूछते ने आब की ओकरे से करबी की ले? पूछबै ओकरा से माय आ बाबू के समझा लही अब की करबी ले आइ ने काल्हि तऽ हम फेर नहि हमरा समझाबै ओतहि जाय हमर पड़तै। बेटी छियै हम ओना दहा भसिया के नहि आयल छै जे हम कखनो नहि आब कोई एलै तुरंत हाँ। ठठिया के हम विदाई कए देबै बाले आनै छै हमरा हमरा तऽ नहि तऽ तोरा जे मन तऽ करिह माय हाँ। नहि गोसाई अब की करबी ले बाबू के समझा दे आइ ने काल्हि तऽ फेर हमरा ओही तोरा घर जाय तऽ के सबके छै सब धंधा तोरा छौ वएह धंधा छुतहर सब हमरा माय। से जलम लेलक तऽ छोड़ि दही ने जे छै तऽ बिदागरी कऽ दही अब की करबी ले तू जमाए जेबे करबही तऽ की करबै हमरा साउस फोन केलकै कहै छलै मोन खराब यऽ खन खन करै छै बुढ़िया आइ ने खन खन काल्हि तऽ फेर हमरा ओही घर जायके छै गई, नहि जेबै हटेबी तऽ कि ना फेर की हटेबी? कहतै? नीक लागै छै मन जो वाला पिन्ह नीक लगै छै हमरा नहि माँ के सोहाइ कथी पिन्हा ई बात तऽ ठीके कहै अहाँ छी पिन्हू माय। ने कहै छै ने, गोरे नहि गोरे जायके मुखड़े मोन पे होइए, काला लेकिन काला नैहरा कए चश्मा दिन के लेल? तौबा खुदा खैर करे की उस है करिश्मा इएह सब हमर नाम उस है सुनबा करिश्मा ई धी छै कि हमर जमाए छियै हमर काला काला चश्मा टू टू ए टू टू जबा हे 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 मुल्कक पानि रे ए तखनी हज हज गज मे भए गेलैए ने किछो ने चलू ने चलू ने तऽ कहियौ ने मायके माय के यहाँ ने कहबै हमरा बिन पूछना बनि सन के तैयारी छियै आ दुइये प्राणी के गप फोन में मिलै छौ खटा खट घाचा घच तऽ हमरा दुआरि पर आब नहि आबिह तू कहियो जो माय ई की बाजि रहल छी नहि आबिह हमरा दुआरि पर आबिते हमरा रहतै टेंशन जाइते भए रहतै 10 दिना ओतौ रहतै 10 दिना नहि लता कपड़ा लाबना छै नहि सास सनेस केना छै अपने मनसँ चल चल अपने मनसँ माय आब तऽ दीदी के बियाह भए गेल छै ने तऽ सब दिना राखबे ओतै राखबे नहि जेतै ससुरा आब एक दिन भेलै 2 दिन भेलै 3 दिन भेलै सब दिना ओतै रहतौ तोरा के बला लगै छौ तोरा तोरा के भनसा करऽ पड़ै छौ ताहिसँ तऽ तोरा। छोड़ि देतै माँ हम एकरे नेने जाइ छियै छोटकीए के तऽ छोटकी के कथी नेने जब वएह तऽ आब रहतै ओने कए देतियै खेती गृहस्थी भनसा भात कए देतियै बुढ़िया के घुमै लए नहि लऽ जेबै मार्केटिंग आँय माय आब देखी गोसे राम बाप से पूछै छौ हमरा तऽ कुछ नहि पुरि रहल छै अखनी केना हम विदाई कए दियै लते मैया के मोन भए गेलै कानै वाला कान आँखि सब देख छी डब डब करै छै जाउ ने एक रत्ती चित भरि देबै हमहूँ जाइ छियै सब हेतै अपनो आरके जेबै ओना कतऽ जेबै भाट बाटे नहि एहिठिना सटल रहू कतऽ लए जेबै काठमाण्डू लए जेबै काठमांडू पोखरा सेंगजा बागलुंग जतऽ जाय पड़े अहाँ तऽ हमर बेस्ट जीजाजी छियै यहाँ हमर बेस्ट साइर कोन मुँह से बियाह करले हमर जिंदगी झंड कर देले छै कतौ न घुमै लए जाइ छै कहै छै घरे मे रह घरे मे रह ओ तऽ गोबर गढ़ा मात्रे घुरबैत है आ 2-3 दिन हाँ भए गेलै एला एलो एबो न करलक गे कते हेतै कते हेतै हे हमरा अहाँ लगै छियै छै ने तऽ हमरा कि टेंशन नहि हेतै अहाँ भने चलि एलियै दीदी के दीदी के दए दीदी आबै संगे छी हमरो लए जेबै चलू ने वेट ने 5-7 दिना रहब 10 दिना रहब जाबऽ तक मन नहि रहत नहि ताबत नहि नहि जो दीदी के लए जो आ फेर नहि आबे मानै छै हमरा बिना क्या दान छोड़ी एहन जमा छै ने हमर छोटका जमा कहाँ कहियो आबै छै धरतना 2 महीना से छोड़ी इतना छै कहाँ आबै छै धरतना सुनै छह केना करबै केना नहि करबै चूड़ा कुटे के लामने छै ने हँ फटकै के बड़ा मे रखने छै फटक के हाँ ओकरा धए दै छै दौरी बिरा बेटा बिरा बान्हि कए दै धर छै तऽ नहि करबै माने वाला की छै अखने हमरा हेतै पूरी पका नहि हेतै आब तुरंत एले तुरंत चल न गे ई बैठल छै बिना कर हे गे तोरा एहिठाम तऽ उठल ले छौ चल चल न बान्ह न दौरा मे चूड़ा दही आ बान्हि दही न अखने हम पूरी पकवा सकबै तुरन्ते भने बैठल रहियै दुनू अच्छा, गोरा हब विशेष, हब अच्छा। मारै बेटी धन केहन होइ छै तऽ बुझैत नहि हम बुझै छियै बेटी धन पराया बाबू हे चुप की बतबा हमरा मन खराब कए देलक तोरो के हे दू चारि मन के खराब कए देलक सम्हारि देतै फेर चलि जेतै मन कभी चलि एतै खराब करै केना छै। चलि एतै बेटी बुझै छौ जितना बेटी हेतै तितना बुझिया बेटी के बात होगा भाग गई बाबू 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 माय गे माय गे माय केना रोबै गे माय गे माय बाबू बाबू बेटी छियै ने माय बेटी छियै बाप छियै कलेजा फाटै छै एकरा पकड़ पकड़ ने गे ससुरा जाइ छै ने कलेजा एकरा चल फाटै एकरा पकड़ ने एकरा विदा कर ने यौ जीजाजी अने सुनू छोड़ि दियौ एकरा दीदी तू बड़ कानै छियै बुझलियै 2 महीना के लागी हमही चल जाइ छियै जीजाजी संगे गई ई की बाजि रहल छी गे? हां त की जाड़ के मौसम से तोरा उठे लग और लागत रहे जो सब काम और हम ही कर देबै, हम ही कर देबै। ससुरार हमर घर वाला हमर अइले हमरा बिदागरी करला, तू केना चलि जेबही? तू अपना सियान लगे जो, हम सियान बिना हम केना रहम गे? है किया कानै छियै? मैं की बाजि रहल छौ? ई की किया कहै छौ? कहै छै कि तू नहि जो दीदी, 2 महीना लागि के हम ही चलि जाइ छौ तोरा ससुराल। चोरी के मामा छौड़ी टूटि गेलै देतो तब ना, चोरी दू कहै महीना, छै। छौड़ी लाठिया के चलि एलै तखनिये से ओकरा में सटल छै। गे माय, गे माय, माय तू अपने जो छोड़ी माय देख लै हमरा छौ। बला भए जेतै। ई छोरी बड जे छै साथी करै छै गे। छोटकी गे, छोटकी गे, तू हमरा से के केना पटियाबै छी गे? हम से बिना केना रहबै गे? त किया ओते कानै छी? किया कानै छी कह? यहाँ बड़ी तरह से कानै छी, हमरो नहि रहल दैये 2 महीना खातिर। ला एकरे चलो जा चलो चलो बाहर। गे माय, गे माय। चुप हेबी के हमे चल जेबो? गा दीदी, चुप हेबी के हमे चल जेबो जीजाजी संगे? तू किया कानै नहीं गे छी? छोटकी, तू नहीं जोगे हमरा हाँ तऽ चुप। तू तऽ तू चलि जेबही तऽ हमरा बहिन की रहबी? तू सब सौतीन बनि जेबही। बाबू हो बाबू, केना रहबै के तोरा धोती खींच देतौ? बेटी छियै ने। अरे कृष्णा, अरे या ना दलान में सॉरी बुआ, अरे या, चल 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 चल, अरे अरे ई कपाल पर हाँ, माँ गे। गे हाँ, नहीं देख तो, केना देख तो। कते भारी पूरी नहि छै रे, चूड़ा दै छै। बसिया रोटी नून लाइ मरचाई के छियौ। नीक चटनी के देते खाय लागे के? माँ? आबै छियौ हम 2-4 दिन में जेबो। साझे पका के दे राखिए तोर बात में। 2-4 दिन में हम जेबो, 2-4 दिन में आबै। मेकअप से उतर जेतौ। माँ, मेकअप पर लेतै, मेकअप उतर जेतौ। गे माँ, गे माँ। से हम नहि ककरो। बाबू बाबू, केना रहबै ओ बाबू? जदि आइना छै तो के तबियत खराब छौ। बुढ़वा एकदम समझी साहब एकदम तऽ हुई जारी करे जाओ। दीदी चल।